कतेक गुल रहल देबै? 20 रुपया के। 20 रुपया के टका आर यऽ ने? टका देखै छियै, टका ए, अहाँके सुनो यऽ भैया, तऽ कहियो ई जितबो कथी नहि लाबि करै जाइ छै? छियै। ई तऽ सब दिना हारि जाइ छै, तरीके घर गदिए ए मर्द से हमरा से के जीते वाला छै? दुनू दोस्त जीत के जेबै एतऽ से की यौ? हँ यौ। हे हे गंगाबी, हे दादा, सब दिना हारि जाइ छै। चलू ताश ओहि बाटू। दिना एकर बाबू मिलल कहैत रहै, बाबू खूब अथी मांगे वाला रहल देबै तऽ हमरा जे छै से की मांगि लियै? हमरा दुग्गी दए दियौ लाल पानके। अहाँ की लेबै यौ? हमरा ले सब दिसन ने देबै, 2 ग्राम रहल देबै। अच्छा, पहिले 2-2 ग्राम खेल लिअ। अच्छा कोनो बात नहि छै। घूमते बसी लाल पान के ठीकरी लाल पान के हाँ। एहिमे जे भाग खराब भए जाइ हमर। तोरे मे तऽ ओकरा कोनो खेलै नहि छै सब दिन। अरे हमरा मे एतै, आइ घर से हम पूजा कए के लिए ये। कोइ हैया देखी 20 अच्छा, रुपया पहिला- भेलै। अच्छा चलू ने पहिला चलू 20 रुपया भए गेल एकरा पर। हाँ हाँ हाँ। ई एहिसँ बढ़िआँ अथी हाथ काटे वाला रहल दियौ। हाँ हाथ काटे वाला रहल दियौ। हाँ 20 रुपया हमर एकरा पर भए गेल। हाँ अबरी 50 के छी। 50 के लिअ। यौ कहियो तऽ ई जीतै नहि रहै यौ। आइ तोरा खुशी बात छै। यौ आइ दूगो दोस्त छियै ने यौ, हमरा चारे गो। पैसा ले ने, दहक हाँ ने चारि पैसा। चारि गो देने छियै ने? चारि चारि। देखियौ भाय, चलू हमरो चारि गो छै भाय। जे छै ने देख लियौ चारि एक गो आध छै। बेर मोन बढ़ा दियौ। हाँ चलू के बाद जे हेतै से देखब। खेलू खेलू, अहाँ अहाँके खेल छी यौ यौ। हमरा तऽ नहि यऽ, चलू। देखियौ बढ़ि गेलै ने। कहै छै राजा राम अहूँके पत्ती नहि जाइए। हमरा कहाँ लगै छै ए, बराबर राजा राम। चलै छै। कहै छै तोरा एखनो उठि कऽ चलि जा अगर पैसा बचाइ नहि छल। देखियौ हे, एकरा तोहर सिखा बुद्धि केने छै। एकरा अहाँ उठा के देखियौ ने, उठाबू ने एकरा केना उठा लै छै। यार बेमानी कए लैए। बेबानी की ओहिमे कहै चलू लाओ तोरे हे 50 रुपया लाओ जल्दी करू। आब एगो से कोनो मानि नहि छै। एते जे ओकरा भए गेलै। ओकरा हे तू दुनूटा सिखा बुद्धि करने छल। सिखा हमरा में तासे नहि आबै छै, सब बेरा तोरे में तास आबै छै। तऽ फेंटे अहीं तऽ फेंटलियै अपने। लाओ 50 रुपया। ए भाई सर, ए तू अथी के हे, 50 रुपया धरू। के पढ़ै ले नहि जेबही? अरे पढ़ै ले नहि जेबही? पढ़ै ले नहि जेबही? पढ़ै ले नहि जेबही रे? अरे पढ़ै ले नहि जेबही? हमरा के पूर्वक छै ताश खेलै छै। ए मर्द आइ जीत के जेबै। यौ 10 टका हालिया हमरे तऽ पान खा लिअ। पादर लालगंज वाले के गोर लग के लिए ने यौ। हाँ यौ। बिना हारै छै, छै तऽ बुझै नहि छै। अरे कथी ले कहै छी? कहलकै ना राहिल तऽ हेल नहि तऽ अपने हेल। कतेक समझेतै? खेलै छै मांग पत्ती ना, समझा समझा के मांग पत्ती छी, मांग पत्ती 100 करू, 100 रुपया के गोल। 100 रुपया के? हाँ 100 रुपया के। चलू अहाँ सब। नहीं यौ हम पैक छी। पैक छै? नहि। ना पार्टनर कुछ नहि छै। काका जल्दी करू। नहि हम नहि रह पाइ। नहि तऽ अहाँ कते लगेबै? हम 50 टका। अहाँ की लगेबै? हम 150। 150? हाँ। चलू 100 करू। लाओ। ए लाओ कतऽ एना देखै छियै? ए ई बेमानी कए के तू लड़ै एना सीट लागल होइ छै ताश में यौ। फेंट अहाँके सामने मे फेंट के फेंट के लेलियै हँ। नहि यौ एना होइ छै 150 यौ। रुपया लाओ जल्दी करू। राजा राम कहै छी अहाँके भाभी खराब या नहि खेलियै यौ और पैसा हारि जेबै। चल बात पर एगो और लगा भैया खूब जीतब। 50 रुपया लाओ। स्प्राइटे पीबियै खूब। 50 रुपया बचलै हमरा तऽ क्या लगै। गो पार्टनर बचल हन यौ? हे मर्द ई सिखा बुद्धि ई हरस में से इएह जीतै छै, एकरे में खाली ताश जाइ छै। आ बेर अपना के पीछे एक चपला बेर के अहाँ जीतलियै तऽ बड़ मन खुशी हमर भैया जीते छै एकरा हेठै छै। हाँ चलू अहाँ बोलू। हम 50 छी। आब तऽ हमरो 50 रुपया बचलै। लगा लिअ ने 100 रुपया। है 100 रुपया देतै? हाँ यौ देतै। 50 रह दियौ, आ हारबै तऽ पैसे लए लेबै बादमे। चलू हमरो 50 भेलै। हमरो 50 रहतै। आ गियो। हमरो रहतै 100। हाँ चलू देखाउ अहाँ। भैया एतऽ दियौ एतऽ। वएह भए गेल। आ चलू तऽ अपने आरके ने जीतलियै, अपने आरके ने छियै काका। हाँ चलू लाओ 50 रुपया और पैसा आर छोड़ि दहक, आब उठा दे एकरा नहि छै पैसा। ए, आब तऽ पैसा नहि छै तऽ आइ पैसा दए दिअ। नहि नहि पैसा नहि मिलऽ वाला है, जुआ पर पैसा नहि हे, होइ छै। पैसा दहो ने। हे, नहि होय, हे, हे, सुनू एक काम करू, लालगंज वाली के पायल ले बेच लिअ। अरे हम गामे के नहि छियै यौ, कोनो भाई गाम करे जुआ जुआ पर गाम घर नहि छै, जुआ ए, पर अहाँ दियौ, जुआ अहाँ दियौ रखू। ने। उधार हमरो पुधार संगमे नहि नहि छै। हैं हमरो संग दे दियो ना यौ। टाका या तऽ खेलो नहि। उठू उठू, आब भए गेलै। नहि मिले वाला ये। मोबाइल छै। हाँ तऽ मोबाइल राखि मोबाइल पर रहल दियो। दियौ। मोबाइल चलू। गोल चलतै चलतै एक गोल मोबाइल ऊपर। मोबाइल कोन मोबाइल छियै हो देखिए? कोनो मोबाइल छै। हाँ। ए मोबाइल बढ़िया है, सौसे सौसे मोबाइले पर रह दियो। हाँ मोबाइले पर रहतै। एको गो रुपया घोरेबे नहि। दू दाल के गुल पर आइले। बेईमानी नहि करियै। ना एके बराबर रहतै। फेर बेटा जेना करो बेमानी तक फेर नहि चल। हाँ हम पहिले ए कहले एकर गोज रहे तऽ ई बेईमानी नहि करतियै। पति नहि गेलै नहि हमरे से। फेटल फेटल के ओ अथी भए गेलै रे। नहीं कोनो बात नहि भेलै यार, बेईमानी कए रहल छै सारा। बढ़िआँ फेटल नहि गेलै। एगो भैया अखन तक तऽ जुत्ता का के बेर जीत लगन, जल्दी जल्दी करो ने। अबरीदा तऽ हम सबटा जीत लेबै। अबरीदा अयलैया 3 गो मोबाइल हेतै, लास्टे बाजी छियै। हाँ चलू शो करू। अरे लागले ने छै। अरे मोबाइले पर ने छै। हाँ हम पैक छी। हाँ पैके छी। हाँ हमहूँ पैक छियै। हमरा तऽ लगेबै। लगा हैया दियौ। अहाँ से बढ़ि के हमरा नहल दहल छै। ओ मोबाइल जीत आब घड़ी पर लगेबे, घड़ी पर। नहि आब हम तोर सिखा बुद्धि काल न छै। यौ चांदी कते देर ताश खेलबक से बताउ। अखन चलतै। घड़ी एक बेर लगाबू। नहि अखन रहि। अरे घड़ी रहल दियौ, आबै छी हम। एकरा आरके देखा दै छी हम, टका लए कऽ तुरंत आबै छियै घर पर। ए ए यौ लालगंज वाली के नहि कहबै, आब चल जाओ घर में। टका लए कऽ तुरंत। हाँ लालगंज वाली के नहि कहबै, बात हमरो पर बोलते। ठीके छै। नहीं छै यार तऽ सबटा जीत लेलकै। आब की करबै, घरो पर तऽ कुछो नहि छै। जाइ छियै ओकरा कनियाके पैरमे पायल छै, ओकरे पायल खोलि लेने छै। हाँ है कतऽ? हाँ बढ़िआँ जगह छै, लगै छै नींदसँ सुतल छै। आरामसँ पायल खोलि लेबै आ बस वाह। आइ ओकरा आरके देखा देबै, ओ आर हमर पैसा जीत लैया। जाइयो नहि छै। पुछले छै की आरामसँ पायल खोलै। हाँ अब की बात नवके बनेबे करने रही, एकरा कोनो पता छै? ई अपन उठतै तऽ जानतै। हम लए कऽ पा बेच कऽ आइ बुढ़बा आरके देखा दै छियै से हमहूँ जीतैवला छियै कि नहि। हमहूँ जीत कऽ देखा देबै। ओ बुझै छै नहि जीततै, सबटा जीत लेलकै से बुझै छै। हे सुशील भैया हो, हे मर्द हमरा बड़का मुसीबत भए गेल हो। हमरा हे पायल बेचना यऽ बुझलक? हाँ पायल बेचबा। हाँ कनि हमर कनिया जे छै ने की वाला से बड़का बेमार छै। अच्छा बुझा नहि बचे वाला छै। तब की वाला? हे कनि हे लए ले जल्दी। अरे क्या करते तो चोरा के लाव हम। हे चोरा के। ए ओया देखे चोर ना करे छथि। नहि हो मर्द जल्दी जाना छै, हल्ला ना देखे जा ने गिलत छियै हो। नहि हो अब ये तऽ बनेलियै यौ। देखे तऽ लगै छै। चला एखन 1500 दए देबा हमे। हे मर्द 8000 में बनेलियै ये। 8000 में बनेलक लगे चोर नहि चुकुर मुकुर करि देतै, 8000 रुपैआ दए देबा। अरे मुसीबत जे पड़ल छै तऽ तू मुसीबत के फायदा उठबै लए चाहै छै। से देखे पैसा तऽ नहि छै, एक आदमीके भोरे के दए देलियै, ओकरा हौसली लेलियै भोरेमे। हाँ तोरा देखै छै कते होइ छै। हाँ तऽ देखऽ कते, कम से कम 2000 पूरा एकदम धर। 2000 नहि देबा, नहि तऽ लए कऽ चलि जा अपन। चोर नहि करबो अच्छा, करै। नहि नहि राखि ले राखि ले। नहीं आब लाबा लाबा दे दे। 2 3 5 11 10 देख ला गिनती केला बढ़िया से। हाँ भए गेलै। भए गेला ने? हाँ जा। हे ई बात ककरो नहि कहियक से पायल बेचलियै किया तऽ हमरा तऽ कोनो चीजके कमी छै नहि छै बुझलियै। आ ई बात जे तू कहि देबहक तऽ हमर प्रतिष्ठो पर ने हाँ, चलि पड़ि जेतै। जेतै। अरे अखन पैसा नहि छै घरमे, ताहि दुआरे हमरा पायल बेचऽ पड़लै। अच्छा हाँ ई बात नहि ने ककरो कहबह। अरे मोटरसाइकिल के कामो छै जे इमरजेंसी में छै। नहि अखन हम अरे छै घर पर मोटरसाइकिल बुझल। हाँ अच्छा जा। हाँ ओकरा तऽ ठकि लेलियै। कन हमर कनिया बेमार छै तऽ जुआ हेतै। 200 रुपैआके जुआ खेलने छै आ 50 रुपैआके तारियो पी लेने छै बढ़िआँसँ मस्तीसँ। हे छाम न हौ एकर पैसा जीत के चलि जाइए। अबरीदा देखै छ सबटा पैसा जीत लेलक, बुझै छ तू आर बेमानी करै छ। पढ़ै लए नहि जेबही? अरे घर में पैसा के कमी छै। पैसा कतऽ है? कुछ जेवर जात बेच देलियै ने। पैसा के कमी छै। पढ़ै लए नहि जेबही? मारबो खाना तोड़ि देबो। माँ से बाटू अबरीदा जो पढ़ै लए। काटि दे। हाँ कर दियो। देख लियौ, बाद में फेर नहि कहबै जे बेमानी करै छै। तऽ सिखा बुद्धि नहि ने करने छियै। ए सिखा बुद्धि नहि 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 कल हे देखियौ, अहीं रहतै छी पहिले। यौ अखनो कहै छी अगर पैसा बचा नहीं ए मर्द अबरीदा ई दुनू का के भगा दिए तऽ हम एहिठाम से। भरत भैया तू सहिए के ना रह, हेल तऽ हेल नहीं तऽ कते लागि आयल छियै? अरे अबरीदा 2000 रुपैआ छै। एके बड़ा 2000 पर। चलू 2000 छै हमरो। हाँ 2000। हाँ, 2000 हमरो यऽ। ए अबरीदा पत्ती छै, पत्ती यऽ ने पत्ती। ए मर्द पत्ती छै। हमर 2000 के हमर पार्टनर 2000 लगेबै लगेलकै तऽ हमर चलतै। पैक छियै अहाँ। हाँ हमर पैक ए मर्द हर्ष में तऽ हम पैके रहै छियै। अहाँ लगली 2000 तऽ आब हमे लगेने जरूरत छै। चलू तखन हारलियै रहए अहाँके 2000 नहि यऽ? 1500 आ अखन 2000 पर लगेलियै यऽ तऽ 2000 एकरासँ भए तऽ 2000 4000 3000 रुपया फायदा भए गेलै। ए भेलै 2000। 2000। ठीके छै। चलू देखाउ पति 2000। चलू अहाँ देखाउ पहिले। हाँ हाँ हे या हमरा लाइयो। 8 7 छग्गा यऽ। हे या देखै छी की छियै। पत्ती एकरा दे। अहाँ देखाउ। देखियौ ने पहिले ई पत्ती ए मर्द ई पत्ती तोरा कतऽ से चलि आबै छौ? कतऽ से आबै छै, कतऽ से ताश मे से आबै छै, आबै छै कतऽ से। गई मिया गई में पायल गई मिया सो गई ते पायल के लिया लेलकै। मिया आब की करबै हम? हमर पायल छलै, हम सुतल छी धर पायल टांगे में छलै, के लए गेलै पायल? विकास छी रे, की करबै गई? हमर पायल लिया लेलकै। हम अबरी 8000 में बनेने छलियै। मुन सास कहे दोकान क्या के ठकलियै 8000 रुपैआ बनेने छलियै, के लेलकै हमर पायल? हम की करबै? केने गेलै छोरा सब? केने गेलै? केने गेलै छोरा सब? केने गेल ही रे? की बोलो मम्मी के? हमर कतऽ गेल छली तू सरे? की बोलो की बोलो? कतऽ गेल छली? हे बे हम खेले ले खेले ले। खेले लए गेल छली? हां हमर पायल देखबो करली? ना नहीं देखलियो। हमर कोई एलो रहो घर? हां पप्पा त आयल रहो। आयल रहो। एल रहे? हां मन्ना रहो। कतऽ गेलो? कने गेल नहीं पता छै। नहीं पता जो सारा खेले ले गेल होतो। हेर के जा जो गई मिया गई हम की करबै आब? जो जल्दी जो हेर के नहीं जा। आज जा हमर पायल लिया गई मिया। चल लाइब्रेरी 8000 बनेने छलियै गए। मुनि सास कन कन के ठकली 8000 रुपैआ हमर पायल के ले गेलै। अब की कर दिया है जो जोता फेर से चल दियो यौ। पहिले 2000 टका जमा करू ने। पहिले ओए उ 2000 टका अरे कोनो बात नहीं, ई 2000 दियो आ फेर 2000 पर खेलबै। बराबर बराबर भगवान साथ अगर रहतै तऽ साथ देतै। एक बेर और चले दियो 2000 पर। ए बुढ़वा के आदमी अखनो कहै छै जा माल के कुटी के। नहीं, ई 2000 ऊपर क्या के जेबै? सिखा बुद्धि केने छै। हां ई 2000 ऊपर क्या के अरे जेबै? तोरे टा ताश है तऽ हमरा नहि एतै। हां एकरे के खाली आबै छै, दुनू पार्टनर में ककरो ना आबै छै। अब 2000 ऊपर क्या के चलि जी। ए बा घर नीक झाड़ू खाय पड़ता बुझलहक तऽ। कहै छै तऽ बुझै नहि छै यौ। की करबै यौ राजा राम अखनो कहै छी सुधरि जाउ। हम सब तऽ भाई कहबे न करबह। नसीब फिर गेलै। 2000 पर बराबर करने छै। और इधर 2100। चलो दियौ, चलो दियौ। भैया तोहर की छै देखिए। चलू अभी तऽ 2100 भेल। चल ठीक चलू छै। 2100 रहतै। हाँ ए हो ओकरा पैसा नहि छै हो, एको टका नहि छै। हमहूँ 500 छियै। 500 नहि हो ओकरा से बेसी देतऽ तब नहि तकरा पैक कराबऽ। ओकरा से बेसी दहक 2100 दहक नहि तऽ 2200 दहक। 2100 पर पैक भए जा। हाँ तऽ पैके छियै हम। हाँ चल भैया। 2100 छै। हमहूँ अबेरा पैक के भाई जहाँ 2 आदमी फैसला करू। हाँ 2100 भेल। चलू ठीके छै। हेलो लाउ पता नहि की छियै लाउ। देखै छियै सिक्का छै, सिक्का मे गुलाम के गुलाम काटि देलक। आ एकरा की काटत? एकरा हैया आठा के चलू अठे के काटि लिअ। आ ई पंजा तैयो बढ़ि गेल ने अहाँके। 2000 तऽ नहि छै। 2000 नहि हेतै। दोसर दिना लए लियै ने। घड़ी मिला। नहि नहि, दोसर दिना लए लिअ। नहि, दोसर ए, मार के घड़ी तड़ी सब खोलि लिअ। ए, भागा हो, भागा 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 भागा। ए, ए, ओए, ए, एक सजना करिए, एकरा जुआ नहि खेलली, जुआ खेलै छै आब। घड़ी दै छै। चांदियो के ले घड़ी 200 के छै हो। 200 केना होइ छै? 5000 के घड़ी छै। हँ, ठीक छै, जाउ। आइ दिन से खेले जाउ, नहि है। आब आइ दिन से नहि आबियौ तास तास खेलै। आब अपनो के ताश बंद कर, चल घड़ी चलू सुतरि तब। गेल खेलक ताश। सुतरि गेलै आइ तऽ, सुतरि गेलै एकदम, करकरा देलियै। मूड खराब भए गेलै, सबटा टाका हारि गेलियै। करकरा देलियै। आब ई टेंशन केना दूर हेतै? जाइ छियै वेदानन्द का लगन, तारिये पीबै 2 लोटा, बढ़िआँसँ मूड खनान रहतै तब जेबै। बहिन से सब दिना हारि गेलियै, बहिन पायल बेच के लिए सेहो हारि गेलियै। कार उकियान गेलै। जाइ छियै ओतै तारी पीबै। काका छक हौ? आ, के छियै? राजा राम? हँ, कहलियै कहीं तारी पियाबऽ ने। तारी? हँ। आ पैसा आर देबह ने तारी? पैसा देबह हो, पैसा हम रखे वाला। एक लोटा, हमर दिमाग कनि टेंशन में छै, बुझलह? अच्छा। आ हम पैसा नहि रखबै। एक लोटा हम पैसा हम काल्हि दए देबह। अच्छा, पैसा काल्हि दए देबही? हँ, काल्हि पैसा दए देबह। हमरा तारी के बड़ नाम चलै छै। ताहि दुआरे तऽ हम तोरा लगन एलियै ये। दिल्ली से आसाम तक, आसाम से कन्याकुमारी तक। हँ। हँ, पूरे ई लाबऽ देश एगो। विदेश तक ई एहिके चर्चा चलै छै एगो तारी के। पहिले घीची ने। मर मुँह आर किया घोकचाबै छै? अरे बा वाह, ई तऽ एगो लाइ छै। बाप रे बाप! हँ। तारी जे छौ पाकि के तऽ लगै छौ। एक बेर आओर देबहक? हँ हँ, लऽ ने दै छी। हँ। हमरा तारी पैसा लेकिन आइ देबह ने, ई नहि कहिह से पी ठीके लेलियै छै। तऽ पैसा दही। मगर काल्हि दए दिहे टाका। काल्हि दए देबह। हँ, ठीक छै, दए दिहे। मस्ती में आबि गेलही ने? पूरे मस्ती में छियौ। ठीक छै, जो घर पर, आब सब थकावट दूर भए जेतै, जो। बाप रे, तारी रहै नशा रौदामे तऽ घुमाबै छै देख कऽ। एक तऽ बहिन टाका हारि गेलियै। आइ जाइ छियै, ओहि दुनू छौड़ाके मारबै पहिले से तू इसकुल किया नहि जाइ छी? एह, बड़ा नशा तारीमे। ई बुढ़वा तारी बेचै छै कि रोटी देने रहै? बाप रे बाप! हाँ। पप्पा हो। के चले? नहीं दिखे छौ। कतऽ एली रे? बोलबे बोलबे तोरे। इसकुल नहि गेलियै? ना ना। इसकुल नहि गेलियै? जाओ भाग, दिमाग खराब करे लाबै छै। चलो। देखबी देखबी आय भाग जल्दी। दिमाग ओनाही हमर गड़बड़ायल छै। कहाँ गेलियै यौ? कहाँ गेलियै? की भेलो रे? मारलकै मारलकै। के? पप्पा। किया मारलकै? कहाँ गेलियै यौ? बोलबे तो। घर से निकलो। मार पीने रहो। कौन? पीने छौ? हाँ, या देखी ना। की भेलै? छौड़ा के किया मारलियै? उ छौड़ा बदमाशी करे। यौ, देखियौ ने, अहाँ नहि 8000 रुपया देने छलियै? हँ। तकर हम पायल बने छलियै, से हमर पायल के दिन चोरा लेलकै। अच्छा, बैसू तऽ बैसू। पायल चोरा लेलकै? तऽ। किया तऽ चोरबे ने दियौ, किया तऽ चोरा किया लेलकै? चोरेतै पायल? अहाँके हाथ में घाव हेतै, टुनकी नहि, पकड़तै। सुनियौ सुनियौ, गारि नहि दियौ। गारि दै छियै तऽ हमरा दिलमे चोट लागै छै। और भागल फुटतै हाथ में, हमर पायल चोरेलकै। गारि नहि ने दियौ। गारि दे देतै की? लगे छौ ये चोरलको। अरे। ये ललको लगे छौ। कोइ जे लेलकै तऽ गारि दए कऽ की हेतै? वापस ने हेतै? तऽ गारि नहि देतै? अरे तो हम मारला किया? गारि नहि दियौ, गारि नहि दियौ। दोसर कीन दे, बुझलियै ने? नहि, हमरा ओ चाही। पायल आब के लागलै नहि लागलै से हम बुझै छियै। अहाँ बढ़िआँ से सुतै ने किया रहियै? सुतल तऽ छलियै, कच पर गेट लगा कऽ सुतल छलियै। आब नींद कते बंद करिया? हाँ, बाल तो खल्ला के हई। ए करी। राजा राम रे। आगा। देख कहलियै कनिया कहली मन खराब छै, देखै छै बड़ बढ़िआँ छै रौ। कथी कहली बौआ? कहलकै कि कनिया के मन खराब छै। कहलकै रे राजा राम जी, हाँ कहलकै रे। की बोला हो? अरे अहाँके मन नहि खराब है, कहिए नहि कहियो कहिए। हे तुहे तऽ कहली तऽ ओकर तबियत कनिया खराब छै, तुहे कहली ने काल्हि खुना। हाँ। कथी है भाईजी? कहलकै पायल बेचलक। पायल? हाँ। गई मिया गई, इहे हमर पायल खोललक। के खोललक पायल? छोड़ि दियौ कनिया, ए छोरा कहै छलै इहे पायल खोललक। गाय पिया दै छियै। हमें गाय कह रही। आ हमरा उ तारी पिए ना, तारी पिए एकरा अपना पैसा का। जा हम दिखा दो, जा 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 हम जा, मारेगा भगा, मार ले तू जा। एक तो पैसा हारि गेलियै, वहीं से दोसर कनिया भगा घर से। हे मारा तोरा कहलियै नहि करो कहि तू कहि दह हम हमरा ई हाल केलकै। बुझले तू घर में चोरा ले छी कनिया पायल तऽ नहि कहबौ। जाब पायल दए दिअ, जाब। अरे वाला बात चल से दए दै छियौ। जाइ छी हम तऽ कमरो। पायल दए दिअ ने। पायल तऽ दए देब, कोनो पैसा लेलकै रह, मतलब पैसो फेर समझा देबै, दए दै छी पायल आओर पैसो दए देब, ठीक छै? तऽ लए लिअ, अहाँ वाली बात छै, राखि लिअ। ओकरा समझा दियौ, फेर पी के जाउ जुआ तुआमे हारि जाइए। आराम धियो पुतो जे जेतै ओतऽ तऽ देखै छियै एकरो मारलक, एकरो मारलक, सबके मारलक, देखै नहि हाँ सही बात, जोड़ा कहि देबै। ठीक छै, कहि देबै। हाँ कहि देबै, समझा देबै बढ़िआँ से। लेकिन मारलक हाथ तोड़ि देलकै। चलै छी तब। चल दवाइ आनि देबै। चलै छी। एते कोनो झूठ बोले हुआ। नमस्कार, प्रणाम। हमार नाम छी दिलीप कुमार एंड दिलीप दास। अगर अहाँ सबके ई कॉमेडी वीडियो अच्छा लगे तऽ राजा राम मैथिली का मैथिली कॉमेडी का लाइक करू, कमेंट करू, सब्सक्राइब करू। धन्यवाद, मिले छै अगला वीडियो में। प्रणाम, हम कृष्णनंदन जी। अगर गलती आत कुछ हो तो बालक समझ के माफ करब, लाइक कर शेयर जरूर। प्रणाम, नाम है विकास जी। प्रणाम, दिलार चंदाय साहेब। हेलो हाय, ई कहानी एहि आधारित पर देखलहुँ कि आदमी कोनो भी चीजमे अगर आदत बनि जाइ छै आ चढ़ि जाइ छै तऽ महाभारतोमे देखलियै, अपने देखने हेबै, ताशमे जुआमे सब किछु हारि गेलै। तऽ जे केओ एहन ताशके आशिक हैब, जुआके आशिक हैब आ तारी पियैके आशिक हैब तऽ एहन काम नहि करब, किया तऽ एहिसँ घर बर्बाद भऽ जाइ छै। देखलियै अपना परिवारोके पायल बेच देलकै, बादमे बेटा स्त्री धक्का मारिकऽ बाहर कए देलकै। तऽ जे केओ एहन करैत हैब एहन नहि करब। अगर ई कॉमेडी नीक लगत तऽ लाइक करब, सब्सक्राइब करब। मिलै छी हम सब अगिला वीडियो में। बाय।